अहाँके बात सुनि कऽ तऽ हमर दिमागे खराब भऽ गेल बा। कथी करू नहि करू कुछो नहि फुराइए। एकरे लए फोन करै छी, इहे कोनो दिमाग लगेतै। फोन तऽ जाइ है। हेलो। हेलो, के? आइए, हमरा नहि चिन्हलियै? ए हमर जानू, चिन्हली चिन्हली। बहुते दिन के बाद फोन केली से मोबाइल में अहाँके आवाजे बड पातर बुझाइया। हँ, अहाँके ओहने बुझाइया। हम अपने टेंशनमे छी आर ऊपरीसँ कहै छी कि नहि चिन्हलियै। बतिया लै छी कनि, की केना है। रौ बा, ई बिजी केला बतबी है। टेंशन में? आब कथी के टेंशन में छी जान? यौ देखियौ ने, पप्पा हमरा अचानक कहै छलैया कि लड़काके घर दुआर देखबै ला। ए तो से बात है। हँ यौ, आब केना होतै? कोनो दिमाग लगाउ ने अहाँ। रुक, एक बजे आरो लगबै छै। रौ बा, फोनो बिजी बतबी है। ए इहो बात ला अहाँ टेंशने करै छी? ई तऽ छोट मोट बात है। यौ अहाँके लगैत होत छोट मोट बात, आ कहूँ जे घर देखेबै तऽ बुढ़बाके शंखा नहि भऽ जेतै? आ कहू तऽ कतऽसँ लेबै मौसी मौसा मम्मी? ए घर देखाबऽ के जरूरिये नहि पड़तै तऽ केला चाही मौसा मौसी। तऽ रे फोनो बिजिए बतबी है। ओतेक ओहो बात करैत कनी देरेमे भली फोन करबै। आइए, घर नहि देखेबै तऽ केना होतै? ए अहाँ तऽ टेंशन नहि करू, कहि दियौ लड़का कोनो कामसँ चलि गेलै बाहर। ए तऽ से कहि दियै? अच्छा ठीके है, ताले उहे कहि के बातके टालै छी। कथी करबै? हँ टालू ने, कोनो ने कोनो उपाय लागि जेतै ने। होतै। केना छी? बढ़िआँ जकाँ छी ने? केना रहबै, अहाँ बुझिते छी हमर सब हाल। बुझै छी, तब तऽ हम अहाँके लागे एते सोचै छी। हँ, अहाँ हमरा लागे सोचै छी, इएह आस पर तऽ हम जियै छी। से हम बुझै छी। लू ने तऽ अभी हम राखै छियै, बादमे बात करब। अच्छा ठीक है जान, राखू। हँ ठीके बात कहलखिन, इहे बात कहि कऽ टालऽ पड़तै। जीजा, गहूँममे कीड़ा लगा देलकैया, देखी तऽ। एकोटा खायवला गहूँम रहि गेलैया आब नहि रहि गेलै। आ मालो जालके जे धऽ दैतियै अथीमे कोटी सानीमे तऽ होइतियै। धऽ दै छियै सुखाके, झटकि देबै, निमन भऽ जेतै। ए बुढ़िया। हाँ बेटा, हाँ, कथी कहै छा? देखी ना, उ लड़की हमरा से अभी तक घमंड नहीं बचते आ बिना टोकले टोक दी हमरा। रे बेटा, उ लड़की के नहीं है बुद्धि, तोरा टोके हो ना, तू नहीं बाज। गे माय, केना नहीं बजेतै? हमरा ओहि लड़की के मुंह देखे के नहीं मन करे। चल एसे। एहि लोग से जे चल जेबे तऽ फेर पढ़ाई के की होतो? पढ़ाई अपन ओतय से कंप्लीट कर लेब अपने गाम पर से। रे बेटा, तऽ जेबे करबिही? हाँ, हम नहीं रहबो, हम जेबे करबो। रे बेटा, अपने मने केना चल जेबही? मौसा के कहबो तब ना। मौसा के कहि दही आइ आ काल्हि चलि जायब। होते बेटा, आब दही मौसा के तऽ बात करै छी। हम नहि है घरे। ठीक है, तऽ बात करिहे। होते बेटा, जा जा, हम कहबै। जा, आराम कर ग तू, ओते टेंशन नहि कर। इहो साइड से लारि दै छै। इहो जे है, केहन धिया पुता भऽ जाइए आइ काल्हि। काल्हि हमर बेटा कुंटल टोकि दैत रहै है, से नहि जाइ। कतऽ चलली, कतऽ? ये माटि लाबऽ जाइ छै। चूल्ही केना ने केना लगे है। ए कहलियै, कनिया कुछो कहलक गा? नहि, कथी कहने छलियै से? कहाँ कुछो कहलक हमरा। कहने छली घर दुआर देखाबऽ वाला बात लड़का के। सोपारी लाल भैया भेट गेल गा। कथी कहै छलियै? कहै छलै से बोलो लड़का केहनो नहि हो, ओकर खर खरनान केहनो, घर दुआर देख लेबै तऽ बढ़िआँ है। वही बातके लऽ कऽ ओकरा जरे हमरा झंझटो भऽ गेल। आइये, ओ बात तऽ ओ ठीके कहलक। आ झंझट अहाँ कैले करि लेलियै? तो ओ आब हमरा कोनो बात कहैत रहै नहि तऽ हमरा नीक नहि लगैत रहै, बुझलियै? ए नहि नीक लगैया? कथी लए नीक लगतै? झूठे ज्ञान बाँटैत रहै ओ। ए ओकर बोली आब अहाँके ज्ञान बँटनाइ लगैया? हाँ। आँय, इंसानके कथी कहैया, एते जल्दी ककरो सिलगुन नहि बिसरैके लागै। बिसरि गेलियै जे दिनमे पुतौआ जे बेटाके मती मारने छल तऽ कते मदद केने छल? हम कुछो नहि छियै बिसरल, आ यादे राखि कऽ की करबै? आब मनमुटाव भऽ गेलै, झंझट भऽ गेलै तऽ भऽ गेलै। मात्र ई बात बुझियौ कनिया सबके, कहिया लड़काके घर देखबऽ वाला बात करतै? नहि नहि, अहाँके बात कहि देलक, अहाँ सुनि लेतियै तऽ छोट भऽ जैतियै ने। आँय, छोट के बात नहीं है, अब वो पहले वाला सुपारी लाल भैया नहीं है। ओ नहि है कि अहाँके घमंड बढ़ि गेल है? अहीं अहाँ जे ओकर ओते तरफदारी करै छियै, अहाँ हमर घरवाली छी कि सुपारी लाल के? दिमाग नहि यऽ? दिमाग भसिया गेल यऽ भऽ दिमाग गेलै ने, हम कोनो नहि बुझै छियै, धिया पुता छियै। हे, अहिने करू, हम झंझट अहाँके केलकै नहि ओ कहब। पैसा मांगऽ लगलियै, बोलो हमर पैसा दे। नीक कहलक, मुँह लगायब तऽ नहि कहत। पैसा ओते बाकी है तऽ नहि मांगत। उहे है ने, ओते पैसा देलक तब ओते मदद करिए। अहाँ सनक इंसान कोन घोटू छियै तऽ घोटू छियै कहलियै पुतौआ से पूछै लए तऽ कतऽ चलि जाइ छियै? आबै छी माटि लऽ के चट्टे। अबैत रहू, हमहूँ जाइ छियै, हमहूँ केला। तखने तऽ फोन नहि उठेलकै, आब करै छियै, अभियो फुर्सत है कि नहि। घंटी तऽ जाइ। हेलो, हँ बोलू ने। तखनो केना नहि फोन उठबै छलियै? ये अपना माय संगे बतियाइ छलियै पाखिए के बियाह के बारे में, ते पने फोन उठेलियै। कैला अहाँ मायके मालूम नहि छल पाखीके बियाहके बारेमे? ये लड़का लड़की एक दोसर के पसंद कर लेलकै से के बारे में नहीं छलै मम्मी के जानकारी, तऽ उहे बात पूछे छलै। ए, तऽ से बात पूछै छल तऽ कहि देलियै ने? हाँ ये, कहि देलियै, माय सब बहुते खुशी। ओना तऽ अहाँ से बात करे ला हमरो मन बहुते छटपटाइ छल ग। ए, तऽ मन राखे दुआरे कहै छी ने। आ जब मने छटपटाइ छल तऽ कहाँ अहाँ अपने मनसँ फोन केलियै? हमरे फोन करऽ पड़लक। ये हम तऽ मनके मारि के रहै छी। हम तऽ सोचैत रहै छी ने कि अहाँ काम करै छी तऽ केना फोन करियै, आ फुर्सत होती तऽ अपने फोन करती, से के आसमे रहै छी। ए हँ, बुझै छी, बुझै छियै, ओनाहिते हम मजाक केली गा। हँ, ओहि लए जाकऽ अहाँ बेसिए मजकुआ भऽ गेली। घरे जे रहै छली तऽ हरदम रहै छली हमरा डटिते। हँ, तऽ अहूँ बदलि गेली ने हमरा विदेश अयला से। न तऽ हम घरे जे रहै छलियै तऽ हरसठो अहाँ हमरासँ टेढ़ भऽ के बतियाइ छलियै। हँ ये, से बात तऽ अहाँ ठीके कहै छी, लेकिन अहाँके बहुते याद अबैत रहै है। तऽ घरे चलि आउ। ये घरे केना एबै? ओना लोक कहतै घरे वाली मंगा लेलकै हँ। ए नहि अबियै, ओनाहिते मजाक कैली ग। आ अहीं कहै छी कमाइ ला, हम चलि अबै? हँ, नहि आउ, दूर भेली तऽ कमसँ कम प्रेम बढ़ि गेलै ने। से तऽ बढ़ि गेलै। लू ने तऽ दोसर टाइममे फोन करै छी। होतै, लेकिन फोन करबे करब। एना जे नहि मीठी मीठी बोली बजबै तऽ केना कऽ ओहि लए रहतै ओ? एहि जाड़ाके हमर भात कटाउन लागे, हमर पैसा मीठ लागे, बड़ पियरगर। ओकरा जे पैसा दिया कहि देलियै तऽ केहन भक भका के लागलै यऽ। हमर पैसा है तऽ हम मांगिए नहि तहन बड़ चलाक हो आइ काल्हिके आदमी। एना केना उदास भऽ के बैठल छौ? कथी भेल? हौ जीजा, मुन्ना कहै है हम अइले नहि रहब, हम गाम पर जायब। गाम पर जायब? कैला, कथी भेलै ओकरा से? हौ जीजा, कथी होता, ओ जे है उधर बरसिया के बेटी, ओ बारम्बार मुन्ना के टोकि दै है, तऽ मुन्ना कही हम ओकर मुँह नहि देखब, चल माय। ए, तैया लए तोरा कहै जायब? हाँ, से लए कहै है। अच्छा, कोइ बात लए तो चिन्ता नहि कर, हम मुन्नाके समझेबै, बुझलक कि? कैला, तोरो मन करै छौ जाइके से? हौ जीजा, हमरा तऽ आब एहि लए निमन लगै है। आब हमर बेटो पढ़ै लए चलि जाइ है तऽ तू तऽ रहै छ ने घरमे, तोरासँ तऽ चारि बोली बतियाइ छी नहि, तऽ की करियै? बेटे कहै है जायब, तऽ ओ जेतै तऽ हमरा तऽ जाइए पड़तै ने। अच्छा, तो टेंशन नहि कर, मुन्नो नहि जेतै। कतऽ छौ बौआ? हौ जीजा, ओ नहि गेल है घुमै लए। घुमै लए गेलै यऽ? हँ, कहलकै घरमे नहि निमन लगैए। कैला जाय देलह बहरा? तोरा कहैत रहै छियौ नहि जाय देला तऽ। अच्छा, नहि कोनो बात, अबऽ दह तऽ हम समझाबै छियै। हौ जीजा, कहलियै गो गहूँम पसारि देलियै ग, पूरे सुरखा लेने छलियै। नहि नहि, भने पसारि देलक। ओकरा तऽ एहि सब पर नहि ध्यान रहै छलै तऽ सूरा नहि खेतै? कथी सुखबऽके नहि सुखबऽके, कथी कहै छह? ओकरा तऽ आब की करबौ, जियान भऽ गेल। आटा कीन कऽ लैह, नहि है आटो नहि, कथी रोटी खैबह? होतै, हम लेने आयब साँझमे। होतै, हम तरकारी तीमन देखै छी, होतै नहि तऽ ना ना अइहे। अच्छा, देखने आबऽ। अरे पाखी, एकटा बात पूछो? हाँ भौजी, पूछू ने। कहली कि काल्हिके दिनमे माय बाबू कोनो बात केलक अहाँके कतने बियाह करत, कथी ओकरा जोरे बियाह नहि करबै अहाँ? अरे भौजी, ई बात अहाँ केला पूछै छियै? नहि, एहि दुआरे कहली ग कि अभी अहाँ बियाहके बात चले है आ बीचमे भाड़ा वाला आदमी 12 रंगके बात बजैत रहे। भऽ सके कहूँ माय बाबूके मोन बदलि जेतै कहूँ। एकटा बात सुनू, मम्मी पापा के मोनो बदलि जेतै ने तऽ उ लड़का हमरा पसंद है, हम ओकरे से विवाह करबै। ए तऽ आब ओहि लड़कासँ अहाँके प्यार भऽ गेल? ये भौजी, तऽ आब देखलियै सुनलियै बतियेलियै तब ओहि लड़का से प्यार नहीं होते तऽ केकरा से होते? आब तऽ ओकरा जोरे विवाह होते हमर ने। ये तही दुआरे पूछली ग, हमसब कथी कहै छलियै कि हमरा सबके कहला पर अहाँ बियाह करै छी। आ ये भौजी, एहिके मतलब मन के बात हमर बुझऽ चाहलियै अहाँ ना? हँ ये बौआ, से बुझऽ चाहलियै, लेकिन आब था चलि गेलै ने। कहलियै उ लड़का पुछले छलै से? नहि, हम अपना मनसँ कहलियै। कथी बातचीत होइ है? नहि कुछो मम्मी, ओहने बतियाइ छलियै कुछो कुछो। ए तू सब बतियो, हम अबै छी घूम ले। जो जो चल रही है, चल। कहलियै कनिया। हँ माय। बाबू कहने छल जे की कहै छै ओ लड़काके घर दुआर देखै लए जेतै, तऽ बातचीत नहि केल? हँ ये मम्मी, बात तऽ करलियै यऽ। तऽ कहिया बोलेलकै यऽ? बोलेलकै, कहलकै आबै ला, यहाँ बाबू आर जेतै देखऽ तब ने। कहिया जेतै कहबऽ तब ने। ये मम्मी, घर दुआर तऽ देखऽ जैते, लेकिन लड़का चलि गेल है कनि कामसँ बाहर, तऽ केना जेतै देखै लानी? आइ हे, लड़का जे बाहर चलि गेल है तऽ कहिया एतै से नहि था छ? आब औते तबे मालूम होते ने, ओना तऽ फोनो नहि लगे ओकरामे। ए तकर मतलब आब 2-4 दिन रुकही पड़तै ने? हँ, तऽ रुकि जेतै तऽ की होतै मम्मी आब? हँ हँ, नहि कोनो बात, आबऽ धऽ लड़काके कनि नीचेनेसँ, बाबूके कहि देबो हम से। होतै, कहि देबै। यौ दोस्त, झूठेके हमरा झंझटमे पारि देलक। आँय, प्यार करै छी हम ओकरासँ आ विवाह करबै ओकरासँ, हमरा नहि नीक बुझाइए। यौ, अहाँके नहि नीक बुझाइए, लेकिन ओ तऽ अहीँके लागी सोचैए नहि? सोचै है ई बात बुझलियै दोस्त, लेकिन कहै घर देखबऽवला बात केना कऽ के घर देखाबी? हँ, ई तऽ ठीके कहै छी अहाँ, लेकिन एगो सलाह मानब हमर अहाँ? कहू ने दोस्त, कथी कहै छी, कैला नहि मानबै? यौ दोस्त, ओकरा बियाह भऽ गेल है तऽ झूठेके ओकरा लागी अहाँ केला पागल छी भेल? किया संसारमे अहाँके लागी ओहिसँ बढ़िआँ लड़की नहि मिलतै? अहाँ नहि दोस्त, फोकटिया सलाह दैत रहै छी यौ। बुझलियै संसारमे बहुते मिल जेतै, लेकिन ई हमर पहिल प्यार है, केना कऽ के बिसरि सकै छी एकरा? यौ दोस्त, अहीं तऽ कहियै, ओकरा घरे जे गेल रही तऽ भतीजा भतीजा कहे तऽ बड़ निमन लागल अहाँके भतीजा ओकरा मुँहसँ सुनऽमे, आ उल्टे कहै छी हमरा घटिया सलाह दै है। यौ दोस्त, केना सुनऽमे बढ़िआँ लागतै, लेकिन हम मजबूर छी ने, हमर दिल ओकरा पास है। ओना ओ कुछो कहै नहि तऽ हमरा बुझाइत रहैए जाने जान कहै। दोस्त, अते दिनसँ तऽ सुनबे करै छलियै पागल प्रेमी होइ है, लेकिन अहाँके देख कऽ ई बुझि गेलियै कि अहीं सन सनके कहै है के पागल प्रेमी। दोस्त, प्रेमीके दोसरका नाम पागले है, बुझलियै कि नहि? अहाँके नजरमे हम पागल छी तऽ रहऽ दू हमरा पागले। अते दिन हमरा पटाबैके लागी की की नहि केलकै, आ आइ तकबो नहि केलैए आ चुपे चुपे चलि गेलैए। ए तऽ ई आब हमरा इग्नोर करी ने? ए बुझि गेली, बुझि गेलियै, सब उपायसँ थाकि गेलियै तऽ आब इग्नोर कऽ के पटबऽ चाही ने। लेकिन कुछो कर बौआ, आब हम तोहर नहि भऽ सकै छियौ। बड़का बुद्धि चना अहाँ बनै छी। कान दिन खीरा लत्ती है तऽ नहि जोतेलैए, नहि जोतेलैए ने। आ ट्रैक्टर वाला कते खिसियाइ छलै, ओकरा दिक्कत नहि होइ छलै? खिसियेते कथी आँय, एक रत्ती बचा के जोति देलकै तऽ बचि गेलै खीरा लत्ती कि नहि? हँ, ओहि ओहि एकटा खीरा लत्ती से नहि फड़त ने खीरा, ओहिमे ढकिया के ढकिया तऽ तोड़ि लेब आ बाजार पर जाके बेचब, ओहिसँ कर्जा सधि जेतै अपन। साफे दिमाग नहि यऽ। मानि के चलू 4 गो 5 गो फड़तै तऽ खेबै तऽ? हँ ठीक है, खायब, खीरा खा खा कऽ पीड़ा दूर करब। ठीक है, नहि कोनो हँ तऽ बात। करब कि नहि? अहाँ बुते धो नहि होत बच्चा। ओ बात सब छोड़ू, कहलियै कहने जे रही कनिया से पूछऽ के लागी लड़का के घर देखऽ बारे में, तऽ कथी कहलक? ये पुछलियै यऽ कहलकै कि से बलू लड़का नहि है अखनी बाहरा गेल है तऽ केना जेबै ओहिठिना दुर्बे लड़का तऽ देखना ही छियै आँय हाँ तऽ रहि गेल है घर दुआर देखऽ के बात तऽ लड़का नहियो रहतै तैयो भऽ गेलै ने से बात नहि पुतौआ के कहब बुझलियै कि नहि हमरा नहि मालूम हम कहलियै तऽ कहलकै कि से अयतै लड़का तब जेतै देखै लए तो लड़का मान के चलू दू चारि दिन में एतै कि 10 दिन में एतै ताले ई घर द्वार देख लेने रहिती तब ने दिन तीन ताले फिक्स कर देतियै सेहो बात तऽ ठीके कहै छियै चलू चलू पूछै ने छी हम अपने से हँ चलू अपने से पूछब यौ अहाँके तऽ हमरा जोरे शादी होबे करत तब हमरा अहाँ कतऽ लऽ जाइ छियै तोरा जने हमर शादी नहि होतै बुझली कि ने तोरा जने हमर दोस्त के विवाह करेबू आ हम तोरा भौजी से करबू हम तोरा से प्यार नहीं करै छियौ कहियो बुझली कि ने तोहर भाभी से करै छियौ चल ओ क्यों नहीं कहा बतावा ना ओ बतावा ना कोई नहीं कहा आइ क्यों नहीं आयत आइ चलू आइ मंगला फेर कए लेबै ओ क्यों नहीं चाहो बचावा ना हो बचावा ना कोई हो हो पकड़ के ला जाई बचावा ना क्यों हो बचावा ना क्यों हो हो पकड़ के ला जाई हो गई मां गई एकरा कथी बचवा ना हो जल्दी हो बचवा ना हो बचावा ना क्यों हो हो जल्दी बचवा ना हो बचावा ना कोई हो हो पाखी? हो बचवा ना क्यों के पाखी कथी भेल गो भौजी केना दुना सपना देखे छलियै आई केहन सपना देखली से तऽ डरा गेली अहाँ भौजी जेकरा जुड़े अहाँ हमरा शादी करबी छी से लड़का आ एक दिन हमरा छेड़खानी कैले रही उ लड़का भौजी उ दुनू हमरा जबरदस्ती पकड़ के लऽ जाइ छलै ए तऽ तही ला डरा गेली गा हाँ आ ओतबे नहि भौजी उ लड़का कथी कहै छली से हम अपन दोस्त जोड़े तोरा बियाह करा देबो आ तोर भौजी से हम बियाह करबो से कहै छलै ये अहाँ तेला टेंशन नहीं करू सपना में देखली गा नहीं तो अहाँ की बात था नहीं हब कि शुभ सपना देखे तो अशुभ होइ है आ अशुभ देखे है तो शुभ होइ है ताहि दुआरे अहाँ गलत सपना देखली गा तो अहाँ साथ में कुछ अच्छा होत ये भौजी तैयो हमरा डर होइ हँ भऽ सकी हँ उ लड़का सही में गलते होतै ये पाखी एना करू अहाँके नहि विश्वास होइ है नहि तऽ अकेले जाके घुमि आबै लए ओकरा जोरे आ ओहन सन देखब नहि तऽ नहि बियाह करब हँ ये भौजी अहाँ ठीके बात कहै छी एकांत में अगर जेबो करबी घूमऽ तऽ उ लड़का गलत होती तऽ गलते व्यवहार करतै होती हम जेबी एक बेरी होते तऽ हम टाइम मिला देब ठीक है जाउ उठू फ्रेश भऽ जाउ दिनो को सुतना जरूरी रहै है।